अच्छा, ई आइ के सब आयल छलखिन? ई आगि केना लगलै? आइ एहिमे अहाँके करनी सेनावला कि कोन सेनावला सबसे अयला से आइ एखन सब 3 4 3.5 घंटा पहिने, 4 घंटा कहि दियौ, ओ 4 5 आदमी से आयल छलै छोड़ा सब। ओ कहलकै जे हमसब छी ओतऽके रोहतासके। ओ सब आबि कऽ देख कऽ गेला। ओ कहै छलै, एना कऽ फोटो लै छलैए, कहै छलै, यहाँ कुछ नहीं हुआ है, फॉर्मेलिटी सिर्फ प्रशासन ने किया है, यहाँ चौकी उकी है है। ई कपड़ा लत्ता केकर छै? हमर छै सबटा, टोटल हमर छै। हम अपना बेड पर सब रखै छी। एहिमे वएह सब आगि लगा देलकै? उएह सब लगा कऽ गेलैए। चौकी फेकलकै, फेक कऽ तोड़लकै। ओहिके बाद ओहिमे आगि लगेलकै। ओम्हर प्रवीणके बाप बाबूवला घरमे, ओहिमे तऽ किछु छै नहि, कोन कानमे छलै कपड़ा तपड़ा, ओहोमे पेट्रोल मारि कऽ सलाइ फेकलकै, मारलकै, मगर ओहिमे कै कै गोटे से ओ सब आयल छै? ओ कम से कम 100 आदमी। दिने अहाँ हम सबके बाल बच्चा सब कतऽ रहै? हमर बाल बच्चा हमरा अहिए नहि। आइए नहि, मतलब अहाँ दुनू गोटे? हँ, हम 2 आदमी छी खाली, बूढ़ा बूढ़ी। तखन तऽ हमर इएह एकटा गलती ने जे हम ई घर बनेलहुँ, 10 साल हम देवाल ठाढ़ कऽ कऽ रखलहुँ, ताहिके बाद कहलियै जे हमरो घर चूत, ओकरो घर चूते, ओहि दुआरे छत सम अथी ढला लै छी, सङ्गे ढला लै छी। हमहूँ आधा पैसा देलियै, परवीनोके पापा आधा पैसा देलखिन, हम छत ढलेलियै। गलती हमर एती भऽ गेल बेटा जे एहिठाम हे देखै छी, ई देख लियौ अहाँ, एतऽ हम देवाल नहि लगेलियै। गलती हमर एते भऽ गेल जे ताहि लऽ कऽ हम शायद हमरा एते ई सब कऽ रहल छथि। प्रशासन उठल, राशन सब उठा कऽ लऽ गेल, बर्तन ई सब रहए से उठा कऽ लऽ गेल। तऽ अहाँ सबके तऽ एकर तऽ हमरो किछु न्याय होबऽके चाही ने, हमरा गरीबके किया एते सतबैया ई सब? नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। 29 मार्च के जे हत्याकांड भेल मोहम्मद बेनीपट्टी के मोहम्मदपुर में, तकर लगातार अपडेट मिथिला मिरर अहाँ सब तक पहुंचा रहल है। और ओहि क्रम में आइ भोरे से हम सब अलग अलग गांव में जतऽ आरोपी सबके, मुख्य आरोपी, नामजद आरोपी सबके घर छनि, ताहि गाँव सबमे हमसब जा रहल छलहुँ आओर जे कार्रवाई भेलैए पुलिस द्वारा से देखबऽके कोशिश करै छलहुँ। ताहिके बीचमे सूचना भेटैत अछि जे भोला सिंहके घरपर पौआमे आगि लगा देल जाइ छनि आओर ओहिके बाद, ओहिके पहिले प्रवीण झाके घरपर। एखन हमसब प्रवीण झाके घरपर छी, गवीपुरमे छी आओर देख रहल छी अहाँ सब जे एतऽ कोन तरहसँ आओर एहि एहि घटनाके, एहि हत्याकाण्डके एकटा आइ जे छै से मोहम्मदपुरमे जाति विशेषके तरफसँ हर हर जगहसँ जे छै से ओहि जाति विशेषके जमावड़ा छनि, अलग अलग जगहसँ ओतऽ आबिकऽ लोक जुटल छथि आओर लगातार जे छै से भोरसँ देख रहल छियै जे अलग अलग आरोपी सबके घरपर जाकऽ आगि लगायल जा रहल छै। आओर अहाँके बता, एतऽ स्थानीय लोक सबके ई कहनाम छनि जे ओसब बमो फोड़लखिन हँ या किछु तरहके जे क्रिया केलखिन हँ ओसब, या एक्टिविटी जेहो छलनि हँ से ईसब बतेतथि। ईसब आक्रोश छथि जे जे आरोपी छै तकरा सङ्ग सङ्ग आसपासके लोको किया एहि बातसँ सफर करतै। एहि घटनाके जे छै से जातीय रङ्ग देल जा रहल छै आओर जातीय विशेषके जे छै से टारगेट कयल जा रहल छै। तऽ बता दी अहाँके जे ई प्रवीण झाके घर छी आओर देख रहल छी अहाँ सब जे बता दी कि एहि हत्याकांडमे 35टा जे नामजद आरोपी छथि ताहिमे सँ 18टा ब्राह्मण, 13टा राजपूत, 2टा महादलित आओर एकटा अन्य जातिके छथि। लेकिन एहिसँ एहिमे एकटा जाति विशेषके टारगेट कयल जा रहल अछि आओर लगातार जे छै से एकरा जातीय रूप दऽ कऽ एहि हत्याकाण्डके एकटा दोसरे रूपके तरफ लऽ जायल जा रहल अछि, जाहिसँ पीड़ित परिवारके मांग भेटऽमे जे छै लोकक सपोर्टोमे कमी आबि रहल अछि। चूँकि एकटा जाति विशेषके अगर एकरा बार बार रङ्ग देल जा रहल छै तऽ लोकके जे एहि तरफ जे संवेदना छनि सेहो कमि रहल छनि, कियाकि जाति टारगेट जाति एकटा जातिके विशेषके टारगेट कयल जा रहल अछि। तऽ आगू चलब हम आओर देखायब जे प्रवीण झाके घर छियनि आओर कोशिश करब जे की तरहसँ की केना कयल गेलैए से देखाबी। हमसब आब घरमे आबि गेल छी आओर एतऽ ई प्रवीण झाके घर छियै आओर एतऽ जारनि सब राखल छै, ओहिमे जे छै से आगि लगा देल गेल छै। कोन तरहसँ खर डालि कऽ जे छै से एहिमे आगि लगायल गेल छै से हम सहयोगीसँ कहबनि जे कैमरा पैन कऽ कऽ पूरा तरहसँ देखाबथि, जाहिमे जारनि सब छलैए। ई जारनिके शायद घर छै आओर एतुका स्थानीय लोकके मुताबिक एतऽ आसपासके जे छै ब्याहके, ब्याहसँ सम्बन्धित सामानो राखल गेल रहै, तकरो जे छै से एहिमे खर डालि कऽ आगि लगा देल गेलै। स्थानीय लोकके एकेटा कम्प्लेन छनि आओर एकेटा बात छनि जे एहि घर सङ्गे आसपासके लोक किया एहिमे सफर कऽ रहल अछि आओर किया पुलिस प्रशासन। देख सकै छियै जे एखनो एहिमेसँ धुआँ निकलि रहल अछि आओर ई खरके पूरा ढेरी छै जाहिमे आगि लगायल गेल छै आओर एहि तरफ जारनि छै, सब तरफ जे छै आगिए आगि छलैए। एहिमे जे बिहार बिहार फायर सर्विसके तरफसँ जे छै अपन कार्य कऽ कऽ सब जा चुकल छथि, एहि आगिके मिझा कऽ जा चुकल छथि, तथापि जे छै एहिमेसँ एखनो धुआँ निकलि रहल अछि। तऽ एतुका स्थानीय लोकसभ अपन किछु पक्ष राखऽ चाहै छथि। कोशिश हम करब जरूर कि हुनको सबसँ बात करी जे हुनकर सबके की कहनाम छनि आओर घटना केना भेलै आओर के आयल छलै एतऽ या किनका तरफसँ ई आगि लगायल गेलै हँ। ओहिसँ पहिले हम कनि अङ्गना जाकऽ सेहो देखा दी जे ई घरके अलावा अङ्गनाके तरफ आओर घरमे केना की आगि लगायल गेलै हँ या की तरहक जे छै से एतऽ काज ओसब केलथि हँ। तऽ हम कोशिश करब जे अन्दर जाइ आओर देखाबी जे अन्दरमे की केना कऽ कऽ जायल गेलै। आ ताहिके बाद जे छै से बिहार फायर सर्विसके लोक आबि कऽ एतऽ आगि मिझा कऽ हालाँकि जा चुकल छथि। देख सकै छियै जे एतऽ चौकी निकालि कऽ तोड़ि कऽ फेक कऽ गेलैए। ई ई देख सकै छियै अहाँ सब जे आङ्गनसँ अन्दरसँ आनि कऽ एतऽ चौकी फेक कऽ तोड़ि कऽ गेलखिन हँ ई सब। आओर चलै छी हमसब प्रवीण झाके घरके अन्दर। आओर ई अहाँके नाम की अइ बाबा? कामेश्वर झा। अहाँ के छियै, मने की लागै छै? हम हुनकर छोटका बाबा। प्रवीण झा के छोटका बाबा? छोटका बाबा, चचेरा कहियौ, चचेरे कहियौ। चचेरा, हँ, अपन बाबा नहि भेलियै। अच्छा, अलग भेलियै। अच्छा, ई आइ के सब आयल छलखिन? ई आइ केना लगलै? आइ एहिमे अहाँके करनी सेनावला जी कोन सेनावला सबसे अयला से आइ एखनसँ 3-4 3.5 घंटा पहिने, 4 घंटा कहि दियौ, ओ 4-5 आदमी से आयल छलै छोड़ा सब। ओ कहलकै जे हमसब छी ओतऽके रोहतासके। ओ सब आबिकऽ देख कऽ गेला। ओ कहै छलै, एना कऽ फोटो लै छलैए, कहै छलै यहाँ कुछ नहीं हुआ है, फॉर्मेलिटी सिर्फ प्रशासन ने किया है, यहाँ चौकी उकी है है। ई कपड़ा लत्ता केकर छै? हमर छै सबटा, टोटल हमर छै। हम अपना बेड पर सब रखै छी। एहिमे वएह सब आगि लगा देलकै? वएह सब लगा कऽ गेलैए। चौकी फेकलकै, फेक कऽ तोड़लकै। ओहिके बाद ओहिमे आगि लगेलकै। ओम्हर प्रवीणके बाबूवला घरमे, ओहिमे तऽ किछु छै नहि, कोन कानमे छलै कपड़ा तपड़ा, ओहोमे पेट्रोल मारिके सलाइ फेकलकै, मारलकै। मगर ओहिमे कै गोटे से ओ सब आयल छै? ओ कमसँ कम 100 आदमी। 100 आदमी कमसँ कम। अच्छा, तऽ अहाँ सबके तरफसँ कोनो मने प्रशासनके कोनो इन्फॉर्मेशन? प्रशासनके इन्फॉर्मेशन एतऽसँ भेलै। प्रशासन पौआमे छलैए, उम्हरेसँ ओ सब एहि बाटे, मतलब भोला सिंह के ओतऽ जतऽ और उम्हरे छलैए, उम्हरे सब ओ सब एलै। किछु आदमी पुलिसवला जे छै, प्रशासन एना कऽ दौड़ के एलै भंडारी चौक पर लाठी ठेंगा लऽ कऽ जे उम्हर छलैए सब। तकरा बाद एहिठाम पहुँचलै तऽ हमर गौआँ सब जे छै, धियापुता सब रोड जाम कऽ देने छलैए, करची लकड़ी फल्लाँ चिल्लाँ दऽ कऽ। ताहिके बादमे प्रशासन पहुँचलैए। एम्हरोसँ एलै, एम्हरोसँ एलै, दुनू तरफ। अन्दरो कतौ आगि? नहि नहि नहि, अन्दर नहि गेलै। नहि तऽ इएह इएह घर टा मे, एहि एहि घर मे आर बाहर वाला ओहि रूम? जी जी जी, ओहो घर अनकर छनि। आओर एतऽ किछु एतुका स्थानीय लोक सब कहलथि जे ओहि घर मे किछु ब्याहक सामान सब रहै तऽ ओहियो मे आगि लगा देल गेलै। तऽ ओ की तरहक ओहिठाम उम्हर हम नहि देखलियै जे ओहिमे लगेलकै की केलकै, लेकिन एहिमे तऽ लगा देलकै आ एतऽ हमर वलामे लगेलक। तऽ आब हमसब छी एखन प्रवीण झा के अंगना मे और एतऽ हुनकर दादा, दादी और दादा छथिन। ई सब कहतथि जे एखन हिनका सबके अनुसार करनी सेना वाला सब आबि कऽ एखन किछु देर पहिले आगि लगेलकै और ओहिके बाद जे छै बिहार फायर सर्विस के तरफ से आबि कऽ आगि के मिझेबाक कार्य भेलै। और भोला सिंह जे पौआम जे मुख्य आरोपी, नामजद आरोपी प्रवीण झा और भोला सिंह छथि, हुनको सबके घर पर आगि लगायल गेलै ने। भोला सिंह के घर पर आगि लगायल गेलै और प्रवीण झा के घर पर। तऽ अहाँ सबके तऽ अहूँ सब संगे कोनो तरहक अथी भेलै? नहि, हमरा संगे कोनो नहि, हमरा संगे कोनो दुर्व्यवहार नहि केलक। हम एहिठाम बैसल छलहुँ हेँ, कहलखिन हेँ जे नहि अथी छथिन, ओ बूढ़ आदमी आङ्गनमे बैसल छथिन आओर केओ नहि छै, अथी करू। ओतऽसँ आबि कऽ एम्हर आगि लगा देलखिन हेँ। पहिने चौकी फेक देलखिन हेँ, चौकी फेकलाके बाद सभटा बिछौना तिछौना फेक कऽ ओतऽ आगि लगा देलखिन हेँ, ओहिमे आगि लगा देलखिन हेँ। हम तऽ चलि फिर नहि सकै छी, तैयो फेर आगिके घुसकि घुसकि कऽ देखऽ एलियै जे की होइ छै। ता तऽ देखै छियै आगि बहुत बढ़ि गेलै। तऽ ई कपड़ा लत्ता केकर छलै जाहिमे आगि लगल? हमर हमर हिनका छलनि, बूढ़ाके छलनि हेँ। अच्छा, अहाँके तऽ अहाँ सब कहलियै जे ई हमर सबके छी? कहलखिन, हम नहि छलियै एहिठाम, ई कहलखिन हेँ जे ई हमर ये। ताहिसँ पहिने आयल छलखिन हेँ 8-9 आदमी, 10 आदमी करीबन। ओ कहै छथिन जे कहाँ किछु भेल छै? तऽ कहलखिन हमर ओ छनि, हमरा छोड़ि गेल छथि प्रशासन। तऽ कहलकै नहि, कहाँ किछु भेलियै, कहाँ किछु भेलियै। ताहिके बाद अयलाके बाद, ओ गेलाके बाद फेर आबि कऽ तखन आगि लगबै जाय गेलखिन हेँ। अच्छा, कए गोटे आयल छलै जखन आगि लगबऽ लए एलै? मतलब आगि लगबऽ लए आयल तऽ बहुत आदमी छलैए, बहुत आदमी छलैए, कमसँ कम 100। 100 आदमी। तऽ अहाँ रोकलियनि या कहलियनि जे ई अहाँ संगे कोनो दुर्व्यवहार? हमरा संगे वएह, हम तऽ दालि करऽ अथी करऽ लए गेल छलहुँ, तकरा बादमे ओतऽ उतरलहुँ, उतरलहुँ कनि धक्का धुक्की हमरो केलक, लेकिन फेर हमर उम्हर आगि जहन फूकि देलकै ने तऽ किछु एम्हर रहलै, किछु उम्हर गेलै। उम्हर आगि फूकि देलकै, एकरा बाद सब पड़ेलै एहिठामसँ। कहीं प्रशासनके गिरफ्तमे नहि पड़ि जाइ, एहि सबके लऽ कऽ भऽ सकै छै, तऽ ओ सब भगलै। एकरा बाद हमर गौआँ सबसँ दौड़ल, गौआँ सबसँ बाल्टीन ताल्टीन लऽ कऽ आगि मिझेनाइ शुरू केलक। फेर बादमे दमकल एलै, दमकल एलाके बादमे तहन आगि मिझा कऽ गेलैए। तऽ अहाँ की कहै छलियै दाइ जे हम कहै हमर छी जे हमर कोन गलती जे हमर चीज जरा रहल ये, हमर कोन गलती ये जे हमर सबके चीज गरीबके जरा रहल ये। तऽ प्रवीण झा अहाँके के छलै? हमर बड़का भैंसुरके पोता छथिन। बड़का भैंसुर के पोता। तऽ मतलब अहाँ सबके अनुसार अहाँ सबके कोनो गलती एहिमे नहि अछि हमर आओर अहाँ सबके सब एहिमे गलती नहि, अहाँ हम सबके बाल बच्चा सब कतऽ रहै छै? हमर बाल बच्चा हमरा अहिए नहि। अहिए नहि, मतलब अहाँ दुनू गोटे? हँ हँ, हम दू आदमी छी खाली, बूढ़ा बूढ़ी। तखन तऽ हमर इएह एकटा गलती ने जे हम ई घर बनेलहुँ, 10 साल हम देवाल ठाढ़ कऽ कऽ रखलहुँ, ताहिके बाद कहलियै जे हमरो घर चूत ओकरो घर चूतै, ओहि दुआरे छत सम अथी ढला लै छी, सङ्गे ढला लै छी। हमहूँ आधा पैसा देलियै, परवीनोके पापा आधा पैसा देलखिन, हम छत ढलेलियै। गलती हमर एती भऽ गेल बेटा जे एहिठाम हे देखै छी, ई देख लियौ अहाँ, एतऽ हम देवाल नहि लगेलियै। गलती हमर एते भऽ गेल जे ताहि लऽ कऽ हम शायद हमरा एते ई सब कऽ रहल छथि। प्रशासन उठल, राशन सब उठा कऽ लऽ गेल, बर्तन ई सब रहए से उठा कऽ लऽ गेल। तऽ अहाँ सबके तऽ एकर तऽ हमरो किछु न्याय होबऽके चाही ने, हमरा गरीबके किया एते सतबैया ई सब। सुनलहुँ अहाँ ई प्रवीण झाके पितियोत दादा बाबा आओर दाइ छथि, हिनकर सबके कहनाम छनि जे बँटवारा भऽ चुकल छनि आओर ई सब ओहि सङ्गे कोनो तरहसँ जे छथि से जुड़ल नहि छथि, तऽ हिनका सब सङ्गे एहन व्यवहार किया भऽ रहल छनि? किया करनी सेना द्वारा एतऽ आगि लगायल जाइ छै? किया प्रशासन द्वारा हिनकर सबके सामानके उठा कऽ लऽ जायल जाइ छनि? अगर जे आरोपी छथि तिनका सङ्गे करैत तऽ हिनका सब सङ्गे किया? हिनकर बाल बच्चो नहि छनि, ई सब दुनू गोटे असगरे छथि, अपने कमाइ अपने खाइ छथि, तऽ हिनका सब सङ्गे प्रशासन एहि तरहक व्यवहार किया केलकनि आओर आइ करनी सेना आबि कऽ हिनकर घरमे फेरसँ आगि लगा कऽ किया गेलनि? एकर जवाब ई सब सरकार आओर प्रशासनसँ सेहो पूछि रहल छथि आओर जनतोसँ पूछि रहल छथि जे दोषी जे छथि तिनका सङ्गे ओहि व्यवहार होइन, हिनका सब सङ्गे किया? एतऽ हमरा सङ्गे किछु आओर ग्रामीण सब छथि जे गैवीपुरके छथि आओर ई प्रवीण झाके आसपासमे ग्रामीण छथि, तऽ ई सब हिनका सबसँ पुछबनि जे ई घटनाके केना अंजाम देल गेलै आओर ई की कहऽ चाहै छथिन, केना भेलै ई घटना? हम घरमे छलहुँ हेँ, सुनलियै कि एतऽ बम बड़ाका सब फूटि रहल छलै, गोली बारी सब चला रहल छलैए आ हल्ला खूब करै छलैए। तऽ हम घरसँ निकलि कऽ एलहुँ तऽ देखलहुँ तऽ एम्हर देखलहुँ आगि लगा देने बमसँ आ पेट्रोल सब छिटकि रहल छलै। तकर बाद ग्रामीण सब उठल, सब देखलक आ मुकेश साहबके घरमे बम फेकऽवला छलै तऽ सब ग्रामीण हुनका मारलक, अथी भगाओलक, तऽ ओसब भागि गेल, नहि तऽ मुकेशो साहबके घरमे लागैत आगि आओर हुनको नुकसान होइत आ बाबाके साथ कहाँ दूर हाथ सफाइ भेलैए। तऽ कए गोटेसँ आयल छलखिन? करीब 200-250 के लगभगमे आयल छलैए। तऽ के छलखिन ई सब जे आयल छलथि? पूरा गाँव छलै भरल। ई सब छला संजय सिंहके पूरा करनी सेना छला आओर ओकरे सबके गुंडा छला, कहै छल करनी सेना छी आ अलग अलग स्थानसँ आयल छला। तऽ अहाँ सब किछु रोकऽके कोशिश या फेर प्रशासनके कोनो इन्फॉर्मेशन? आगि लगलै तऽ हमसब प्रशासनके फोन करै छलहुँ हेँ, तऽ प्रशासनके देखलहुँ गाड़ीवला रस्तासँ जाइत, हम हुनका सबके रोकेलहुँ, आगि बुझेलहुँ, नहि तऽ गैस सिलेण्डर एहि सबमे छलै ग्रामीण सबके किछु राखल आ इएह छलै स्टोर रूम, सब हथियार सब सेहो लऽ कऽ आयल छलै आओर गायल गलोजर दऽ कऽ गेल गाँववलाके, तऽ गाँववलाके बर्दाश्त नहि भेल तऽ ओकरा सबके भगेलक। तऽ ग्रामीण सब विरोध नहि केलखिन जे मतलब ई परिवारके दोषी छै या प्रवीण झा दोषी छै, तऽ आसपासके लोक सब सङ्गे एहि तरहक किया भऽ रहल छै? से हुनका सबके पास हथियार छलै, कोइ नहि किछु बाजि पेला आ किछु बाजै तऽ ओकरो सबके मारैत। बाबाके हाथ सफाइ केलखिन गए, प्रवीण झाके बाबा छथि हुनका साथे, आओर हमसब बाहर निकललहुँ तऽ तहन देखलहुँ हँ कि ई सब गोलीबारी चला रहल अइ, तऽ ओहिमे कोइ नहि गेल हँ। तकर बाद मुकेश साहबके घरमे जब अथी लगाबऽ गेलै आगि तऽ सब ग्रामीण उठिकऽ हुनका भगायल गेल, तऽ मुकेश साहबके घर बचि गेला। हुनका घरमे एकटा पागल माँ रहै छै, ओकर दाइ रहै छै, आ हुनका घरमे एना आगि लगेतै तऽ ओसब कतऽ भऽ कऽ रहथिन? अच्छा, मुकेश साहबके घर। जी। अहाँ किछु अपन प्रतिक्रिया देबऽ चाहै छी तऽ दऽ सकै छी। ई करनी सेना चलैत है, संजय सिंह संगे आयल संजय सिंह चलैत है करनी सेनाके साथमे, 300सँ 250 300के आसपासमे। हुनका सब लग हथियार छलनि हेँ, बम छलनि हेँ, सब छलनि हेँ, ताहि दुआरे कोनो ग्रामीण हुनकर प्रतिरोध नहि कऽ अहाँ सकल। के छियै, मने एतऽ कतऽ? हम ग्रामीण छी। ग्रामीण छी। जी। हँ, तऽ अहाँ सब रोकलियै ने ग्रामीणके? ग्रामीण केना रोकतै? हुनका सब लग हथियार छलनि हेँ, बम छलनि हेँ, बन्दूक छलैए। 300 250 300के आसपासमे करनी सेना चलैत है ओहिठाम, संजय सिंह संगे आयल। प्रशासन एतऽ कखन एलखिन? प्रशासन लगभग 15-20 मिनटके बादमे। 20 मिनट के। हमसब फोन केलियै बेनीपट्टी थाना, ओहिके बादमे सब पहुँचलै। तऽ अहाँ सबके अनुसार एहि घरमे जे छै आसपासके ग्रामीणके लोकके सामान सब छलनि हँ, सेहो सब जरायल गेलै? हँ, ई घर एक्चुअलीमे प्रवीण झाके नहि छनि, ई घर छनि हमर ग्रामीण छथिन हुनकर, दोसर आदमीके घर छनि। ओ प्रवीण झा के घर जानि कऽ ई सब आगि लगा देलखिन एहिमे। अच्छा, जाहिमे खर राखि कऽ हँ जरायल हँ गेलै। हँ। एहि बम घरमे? बम बम सब लऽ कऽ, बमके आवाज से हमसब सुनलहुँ हेँ, बम सेहो फोड़लथि हेँ ओसब आबि कऽ एहिठमन, फटाक फटाक 10-12 टा आवाज सुनलहुँ हेँ हमसब। सुनलियै अपने सब जे एतुका स्थानीय लोक सब ई कहि रहल छथि जे आइ मोहम्मदपुरमे जे एकटा जाति विशेष संगठन द्वारा ताहिमे सँ एकटा बड़का हुजूम 250-300 लोकके एकटा हुजूम आबि कऽ एतऽ आगि लगाबै छथि, आओर बिना बुझने जे ई प्रवीण झाके घर छियनि हो या नहि। बता दी कि एहिमे ग्रामीण लोकनिके किछु किछु सामान, ब्याहसँ जुड़ल, विवाहसँ जुड़ल सामान छलै, जाहिमे आगि लगा देल गेलै। आओर ग्रामीणके ई कहनाम छनि जे बिन रोकलाके बावजूद जे छै से ओसब नहि रुकला, आओर हुनका सबके कहलाके बावजूद जे ई हुनकर सामान एतऽ ग्रामीणके, बहुत ग्रामीणके, आसपासके ग्रामीणके जे छै से विवाहसँ जुड़ल सामानो सब छै, ताहिके बावजूद एतऽ आगि लगा देल गेल। एहि केसके, एहि घटनाके जाहि हिसाबसँ जातीय रूप देल जा रहल अछि, ओ समाज लए कोनो तरहे ठीक नहि अछि। एकरा एकटा जाति विशेषके टारगेट कऽ कऽ एहि तरहके एक्टिविटी कयल जा रहल अछि, आओर ई कोनो तरहसँ केसमे जे न्याय भेटऽके दिन छै तहियोमे बुझना जाइत अछि जे देरी हैत आओर ई टालल जायत, चूँकि जाहि हिसाबसँ एकर रूप एकटा बनायल जा रहल अछि, जाति विशेषके टारगेट कऽ कऽ जाति रूप देल जा रहल अछि। हालाँकि हम बता दी जी कि एहि घटनामे जते नामजद आरोपी छथि ताहिमेसँ 18 टा ब्राह्मण, 13 टा राजपूत, 2 टा महादलित आओर अन्य जाति सेहो एहिमे छथि। कोनो एकटा जाति विशेषसँ कोनो अपराधी नहि छलथि हेँ। आओर बेर बेर लगातार जे छै से ई अपील कयल जा रहल अछि आओर कऽ रहल छी जे अपराधीके कोनो जाति कोनो धर्म नहि होइ छै। जाति विशेषके टारगेट कऽ कऽ एहि केससँ जुड़ल हर चीजके जे छै से एकटा अलग मोड़, अलग रूप देल जा रहल अछि। एतुका स्थानीय लोकके इएह कहनाइ छनि जे एहिके सङ्ग सङ्ग अपराधीके घरके सङ्ग सङ्ग अपराधी लोकनिके सङ्ग सङ्ग इहो सब सफर कऽ रहल छथि, आओर बेर बेर हिनको सबके पेरल जा रहल छनि। किया ओ सेना सब आबि कऽ हिनका सबके परेशान करै छथिन, आओर रोकलाके बावजूद ई नहि सुनलखिन जे ई प्रवीण झाके घर नहि, प्रवीण झाके सामान नहि, बल्कि एतुका ग्रामीणके सामान छलनि। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग आओर देखैत रहू हर छोट पैघ अपडेट एहि केससँ जुड़ल, एहि अपराधसँ जुड़ल हमसब अहाँ सब तक पहुँचाबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी आओर सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, गैवीपुर, मधुबनी, बेनीपट्टी, मधुबनी।